कंजंक्टिवाइटिस आँखि के नीचा आईलिड के भीतर में जे चमड़ा रहे छै, माने पूरा आईबॉल के जे कवर करे छै चमड़ा, ओकरा हमसब जेना एकरा स्किन कहलहुँ तऽ ओकरा जे छै से कंजंक्टिवा कहल जाइ छै। ओ चमड़ा में जब जे कोनो कारण से अगर इन्फेक्शन भेल या कोनो ओहिमे सूजन आबि गेलै तऽ ओहि सूजन के जे छै से हमसब इन्फ्लेमेशन के कंजंक्टिवाइटिस कहै छियै। कंजंक्टिवाइटिस जे छै से मोस्ट कॉमनली जे छै ने से अहाँके या तऽ दू तरह के भेल, एकटा वायरल कंजंक्टिवाइटिस, एकटा बैक्टीरियल कंजंक्टिवाइटिस। अपना सबके जे बुझे के छै जे जखने अहाँके आँखि लाल होइ छै तऽ एकरा जे छै से हमसब पहिले जे छै से कहि देलहुँ कि कंजंक्टिवाइटिस छै। तऽ जखने आँखि लाल भेल तखने जे छै से अहाँके ई कंजंक्टिवाइटिस के एकटा शिकायत एकटा कहै छै, जे कोनो कारण से होय। जखन कंजंक्टिवाइटिस हैत तऽ एहिमे जे छै से किछु कॉमन पॉइंट्स, जेना अहाँके एकटा तऽ कहलहुँ कि आँखि लाल भऽ जाइ छै सबसँ पहिले, ओकरा संगे जे छै से आँखिमे गड़नाइ, चुभनाइ, आँखिसँ पानि खसनाइ, ककरो ककरो काँची कम आबै छै, एकरा वायरल रहै छै, काँची कम आयल लेकिन पानि आ सूजन बेसी होइ छै, तऽ ई चीज जे छै से अहाँके ई कॉमन होइ छै। जकरा कनि सीवियर रहै छै ओकरा अहाँके धुंधलापन सेहो होइ छै देखैमे, लेकिन लाइट के तरफ देखलहुँ तखनो अहाँके जे छै से लाइट से दिक्कत होइ छै, फोटोफोबिया कहै छै। तऽ ई सब कॉमन कारण माने कॉमन साइंस होइ छै, सिम्टम्स होइ छै जे अहाँके माने डॉक्टर लग अहाँके टाइम के लऽ आयत। मोर देन 90% कंजंक्टिवाइटिस में छै एज सच कोनो कॉम्प्लिकेशन नहि होइ छै। जे सबसँ कॉमन जे छै से माने प्रॉब्लम जे फील होइ छै, जे इरिटेशन होइ छै लोकके, इरिटेशन, पानि खसनाइ, एहि लऽ कऽ डॉक्टर लग आयल। तऽ ई दूटा चीज जे छै, हँ, आँखिमे सटि, आँखि सटि जाइ छै भोरमे, तऽ ई चीज जे छै से अहाँके डॉक्टर लग लऽ आनै छै। तऽ कॉम्प्लिकेशन एज सच जे छै से बहुते रेयर केसमे होइ छै, जाहिमे कि अहाँके आँखिमे जे छै से घाव भऽ सकैया, अहाँके जे छै से अगल बगल के जे छै से अहाँके जेना नेत्र नली भेलै ओ इन्फेक्टेड भऽ सकै छै, ई सब। लेकिन जनरली जे मने बेसिकली अपना सबके बात करबाक छै जे मने की की प्रॉब्लम होइ छै, मने मने जैसे कि पेशेंट लगाबै छै, डॉक्टर लगाबै छै पेशेंट, तऽ ओहिमे इएह छै जेकि अहाँके जखने काँची हैत, पानि खसत, आँखि लाल हैत, अहाँके लाइट के तरफ देखे में दिक्कत हैत। आइ काल्हि के जमाना में जे छै लैपटॉप, मोबाइल फोन पर सब काज होइ छै, तऽ ओकर काज जे छै हैम्पर भऽ छै, काज रुकि जाइ छै। आ ओहू से बेसी सबके डर होइ छै जेकि हमरा से दोसर के फैलत, तऽ ताहि दुआरे जे छै तऽ पहिले जाके एकर इलाज कराबी। तऽ इएह सब चीज जे छै से अहाँके होइ छै। जेना एकर लाइफ पीरियड जे छै, जे मोस्ट कॉमन जे कंजंक्टिवाइटिस होइ छै, एकर लाइफ पीरियड बहुत शॉर्ट होइ छै। अहाँ से 8 से 10 दिन में वायरल सब जनरली होइ छै या बैक्टीरियल जे भेल, तऽ मोस्ट कॉमन जे वायरल सब भेलै वहाँ से 8 से 10 दिन में सेल्फ लिमिटिंग होइ छै। एक बेर शुरू भेल, 4 से 5 दिन पर जे छै से पैघ होइत रहलै, मने बढ़ैत रहलै, आ तकर बाद जे छै अपने ओ लिमिट होइ छै। लेकिन एहि समय में जे छै से अगर छोड़ि देबै तऽ एकर जे छै से अहाँके मने मोन नहि मानै छै जे कि एकरा छोड़ि दियौ, अपने केना लिमिट हेतै। तऽ ओहिके लेल जे छै सबसँ पहिले अहाँके मने जे ओकर ट्रीटमेंट पार्ट जे हम अहाँके कहि रहल छी जे एकरा बार बार जे छै से अहाँके कनि दिनमे 2 बेर 3 बेर 4 बेर कनि गरम पानिसँ हल्का सा सेक कऽ लियौ। अगर काँची बेसी निकलैत हुए तऽ ओहिसँ साफ कयल करियौ। एकर अलावा जे छै से आई ड्रॉप्स, आई ड्रॉप्स जे छै से अहाँके एंटीबायोटिक आई ड्रॉप्स जे छै से अहाँ भरि दिनमे 4 बेर 5 बेर कऽ कऽ अहाँ चालू करियौ। और रातिमे सुतै कालमे आई ऑइंटमेंट्स जे छै से अहाँ आँखिमे दऽ कऽ सुतियौ, तऽ दिन भरि ड्रॉप काज करत, रातिमे जे छै से मलहम काज करत। तकर बाद जे छै से आब लाइट में देखे में दिक्कत होइ छै, फोटोफोबिया, तऽ ओकरा प्रिवेंट करे के जे छै काला चश्मा जे छै से पहिरियौ। अपन जे कोनो सामान अगर यूज करै छी ओकरा दोसर से मतलब दोसर लग में ई चीज नहि देबाक छै यूज करे, जेना टॉवल भेल, रुमाल भेल, ई सब चीज। तऽ ट्रीटमेंट में जे छै से अहाँके मने एतेक अहाँके मने करऽ पड़त। जखने वायरल होइ छै बॉडी के इम्यूनिटी कम हो जाइ छै, ओहिसँ जे छै से अहाँके अगल बगल जे हमर सबके जे छै से जे नॉर्मल जे बैक्टीरिया आँखि मे रहै छै ओ तखन ओहिके लेल मने सुपर एडेड इन्फेक्शन के एकटा जे छै से रोल प्ले करै छै। तऽ ओ बैक्टीरिया आँखि के खराब नहि करै, ताहि दुआरे जे छै से मने बैक्टीरिया एंटी बैक्टीरियल ड्रॉप देल जाइ छै। तऽ जनरली ई सब जे छै से अहाँके मने मेनली वायरल, यहाँ देखबै जे सीजनल होइ छै, जेना एकटा पूरा वेव चलै छै, जखने अहाँके वेव आयल तऽ ओहिमे जे छै से घरमे एक आदमी के भेल तऽ सबके भऽ जेतै। मुश्किल से एगो दूगो जकर इम्यूनिटी कनि स्ट्रांग रहलै तऽ ओ सब जे छै से अहाँके मने बचि जाइ छै, नहि तऽ जेनरली इलाका टू इलाका पूरा एरिया जे छै तऽ एहिमे स्प्रेड करै छै।